सार के ब्रेकिंग न्यूज आबि रहल अछि। तऽ सुनै जाय जाउ, हमर संवाददाता खुरलुच्चा ठाकुर के बेटा लुच्चा ठाकुर हमरासँ सीधे जुड़ि चुकल छथि पटनासँ। जे छै से माननीय मुख्यमंत्री, मतलब मूर्ख मंत्री लुट्टिस कुमार के तबियत खराब सुनै में आबि रहल छै जे हलुआ खाय काल में कंठ में अटक गेलनि हलुआ, वएह से अंतिम सांस अस्पताल में भर्ती कयल गेलनि। आब जे छै से लंदन से लंडिया, मतलब लंदन से डॉक्टर मंगायल गेल अछि। ओ कटही गाड़ी पकड़ि कऽ सीधा आबि रहल छथि। मूत्र सबसँ, मतलब सूत्र सबसँ खबर आबि रहल अछि जे डॉक्टर मसोमात ठाकुर आबि रहल छथि। 1.5-2 महीनामे पहुँच जेता। तब तक अगर मुख्यमंत्री बचि गेला तऽ इलाज भऽ जेतनि, नहि तऽ डॉक्टर साहेब पंडिताइ सेहो करबै छथिन, गोदान तऽ भइए जेतनि। तऽ अहाँ सब जुड़ल रहू। पटनासँ सारके तेहन तेहन न्यूज आबि रहल अछि जे अहाँ सबके सुनि कऽ मजा आबि जायत। रे करिया रे, किया उठला रे? बैसल रह चुपचाप, उठला तऽ मुँह फोड़ि देबो। रौ भाई। न्यूज में बनल रह चुपचाप। रे खखरी, रिमोट लाता, बंद करता टीवी। अरे, तोरा सबके लिए तऽ अतेक इम्पोर्टेंट न्यूज लऽ कऽ आबि रहल छियो, तू कतऽ जा रहल छै? चुपचाप बैठ, न्यूज देख, न्यूज में बनल रह। oh, no! नहीं तऽ सार तेहन लात मारब जे कोड़ तोड़ देब। रौ भाई, हमर टीवी है त बंद करता, लाता इमहर रिमोट लाता खखरी, बंद करता टीवी। तो आइ काल्हि न्यूज के नाम पर खाली चैनल वाला सार सब नौटंकी ठार केने अछि। घाव सब चैनल पर लिपस्टिक वाली मौगी सबके भरि लेने छै आ भरि दिन नौटंकी ठार केने रहै छै यार। धो, की कहियो, काल्हि खुन तऽ हमरा संगे कांड भऽ गेलो यार, यह न्यूज चैनल के कारण। ई लास्ट तक जे न्यूज चैनल छौ, तकरा दुआरे कहै छी रौ? हाँ यार, यह में एकटा मौगी एंकर नहीं आबै छौ, लिपस्टिक आ काजल लगेने, कथी नाम छै ओकर? हाँ हाँ, रंजना ओम मोदी ने। वह मौगी, वह मौगी काल्हि राति में न्यूज देखाइत रही तो वह मौगी कहै छै न्यूज में, चलिए आप सबको दिल्ली लेकर चलते हैं, जहां हमारे संवाददाता प्रचंड ठाकुर मौजूद है। दिल्ली जाय दुआरे भरि रात तैयार भ के बैसल रहलो जे आब दिल्ली लऽ जायत, आब दिल्ली लऽ जायत, आब दिल्ली लऽ जायत। मुदा भोर भऽ गेलै बैसल बैसल, मुदा घंटा लऽ गेल दिल्ली। भरि राति बैसले रहि गेलो ओकर इंतजार में। आ रौ बह। भोरे भोरे फेर टीवी ऑन केलहुँ, वएह मौगी के देखै छी बम्बई से रिपोर्टिंग करैत। अरे बह, ओकर बाद भी की भेलै रौ? हेतै कथी, टीवी के कनेक्शन हटा देलियै। आब खाली आब साउथ के फिल्म देखना स्टार्ट केलहुँ है। हाँ, ई ठीक छौ। धौ करिया, ई की टाइम पास केने छ रौ? ई टीवी चला ने यार। गर्लफ्रेंड छोड़ के भाग गेल, ओहि दिन से मूड खराब अछि यार। चला चला टीवी चुपचाप यार। अरे यार, ओ अपन मुजफ्फरपुर वाला अथी पटना वाला न्यूज एंकर एखन तक हेबे करतै यार। जे न्यूज ऑन करबै कि सर फिर से गरियाबऽ लागत। चैनल बदल दीहन। अरे, नहीं बदलो दैत रहै छै यार, बड बदमाश न्यूज एंकर छै भाई। लेकिन एकटा बात समझ नहीं आबि रहल अछि यार, टीवी के अंदर से तोरा कोना देख लै छौ? अरे भाई, टीवी के अंदर सब देखबे टा नहीं करैया यार। की कहियो, एक दिन टीवी में से निकल के मारबो केलक यार, खूब मार यार। रौ बाय। अरे भाई, कोर्स तोड़ देने रहे मारैत मारैत। ओ तऽ समय पर लाइट कटि गेलै ताहि दुआरे, नहीं तो ओहि दिन हमरा मारैत मारैत प्राणे लऽ लेने रहते। रौ बाय। अरे भाई, ई न्यूज एंकर बहुत खतरनाक छै यार। तू तऽ मुँहे कान से बुझाइ छलै। यह सब दुआरे हम न्यूज नहीं देखै छी भाई, हम खाली टा आदमी देखै छलहुँ बस। आदमी देखलो मतलब? बात नहीं बुझलियौ तोहर। अरे, आदमी वाला शो यार। मतलब नहीं बुझलियौ, कनी फरिया कऽ कह। अरे यार देखी, अगर आदमी के बच्चा सब कार्टून देख सकै छै तऽ हम सब कार्टून के बच्चा भऽ कऽ आदमी किया नहि देख सकै छियै टीवी पर, से कह तऽ कनी हमरा। अच्छा करिया, आइ तऽ तोहर मुजफ्फरपुर वाला मौसा आबै वाला छथुन न रौ। हँ हँ, ओहो न्यूज एंकर छथिन यार मुजफ्फरपुर टीवी में, की कहियौ। अच्छा। काल्हि एगो नेता के इंटरव्यू लैत रहथिन तऽ इंटरव्यू लैये काल में मारि पीट भऽ गेलै, तऽ जे छै से नेता सने मारि पीट कऽ लेलखिन हमर मौसा। अच्छा। हॉस्पिटल में 3 दिन से भर्ती छै तोहर मौसा? अरे नहीं भाई, ओ नेता भर्ती छै। एकै फाइट में हमर मौसा न ओकर नकबस्सा तोड़ि देलखिन, पूरा नाक ताक काज के नहीं रहि गेलै ओकर। इंटरव्यू लैत लैत पता नहीं कोन बात के लऽ कऽ मारि भेलै, नाके तोड़ि देलखिन। रे करिया, एकटा चनैल फूटल आदमी तोरा बड़ी काल से ताकि रहल छौ। पूरा माथ में मात्र 3 टा केस छै ने? हाँ हाँ, पूरा माथ केस उड़ल छनि हुनकर। हाँ भाई, ओ हमर मौसा छथिन मुजफ्फरपुर वाला, मौसा मौसी छथिन। ओ मुजफ्फरपुर से मौसा एलखिन है। मौसा कर लागै छियौ? हाँ हाँ, खुश रह खुश रह। एक काम कर, ई ले 5 गो रुपया आ जो लेमन चूस खरीद के खा ले। हाँ लेमन चूसे खाई है, या आई काल का छपरी छोड़ा लेखा गुटखा न खाए लगी है। नहीं नहीं मौसा, रह दियो ना, हम सब लेमन चूस तेमन चूस नहीं खाब, आब कोरोना चल रहल छै ने, कोनो जरूरत नहीं छै, रह दियो ना। नेता के इंटरव्यू, अच्छा एकटा बात कहू मौसा, नेता के इंटरव्यू जे अहाँ काल्हि लैत रहिए टीवी पर, तो मारि केना कऽ लेलियै यौ? अरे उ कोनो नेता संगे मारपीट न भेलै रे यार। अरे उ जे न्यूज चैनल में काम करैत रहिए ना, उ उहे न्यूज चैनल के मालिक जोड़े हमरा मारपीट भ गेलै। से कोना? अरे 75,000 रुपया घूस दे के मुजफ्फरपुर टीवी नामक न्यूज चैनल में हम काम पकड़ ली, आ बाद में पता चल कि उ टीवी चैनल हेबे न करे। रौ बय, तहन कोन चैनल छलै यौ? अरे यूट्यूब चैनल रहे यार। अरे बय, यूट्यूब चैनल छलै। अरे सब्सक्राइबर कतेक छलै? 50 गो सब्सक्राइबर रहे ओकर यूट्यूब पर। अरे बय, 50 टा सब्सक्राइबर मात्र? रौ बय। आ ऊपर से कहैया कि अहूँ सब्सक्राइब कऽ लू, 51वां नंबर अहीं भऽ जा। फेर अहाँ की कहलियै? उ मोबाइल ओकर मुंह में धऽ देलियै आ मुंह बंद कऽ के आ 4 गो मुक्का मारबो कलियै ऊपर से। लेकिन मौसा अहाँ जतऽ जाइ छियै सौंसे माइरे पीट किया कऽ लै छियै यौ? अरे एतबे नहि, एखन मुजफ्फरपुर से आबै काल में बस वाला संगे सेहो मारिपीट कऽ लेलखिन, आ ओकर बाद बस पर से उतरि कऽ टेम्पू पर बैसलियै तऽ टेम्पू वाला संगे मारिपीट कऽ लेलखिन। ओकर बाद टेम्पू से उतरि कऽ आ तोरा लेल चॉकलेट खरीदऽ गेलखुन तऽ ओ चॉकलेट दोकान वाला के सेहो कल्ला फुला देलखिन हँ। जहिया से हम हिनका पर बेलना चलेनाइ बंद कऽ देलियै ने, तहिया से तऽ और मरखा भेल जायल जा रहल छथिन। आराव तोरी भला के। चलू अहाँ निकेना आबि गेलहुँ, खलटा तऽ मारिपीट नहि शुरू करबै। प्लीज बेल आइकन जरूर